देखियो आइ हमरा घरे भोज है। ओतऽ आंटी माछ तरे है, सरसों पीसेबे नहीं करे है, ऊपर से पानी पड़े है है अभिनव के। ते जरा भोज बनी माछ आ भात। आइ जाए हमारी बेटा के बर्थडे, हैप्पी बर्थडे। क्या कर रहे हो आप? काम धाम नहीं है? और मेहमान को लोग काम केलकै। बाप रे, मोन मेहमान आदमी आबि कऽ आराम करे है आ खाना बनत तराक से ना खाए है। एहने चितपाट सूती ही नहीं। खाए ल बजाय तऽ सुति रहे है। जी जी जी, चलू माछ बनि गेलै, खेबै? माछ नहि खेबै यौ, अथी खायब। कथी? माछ के पेटी। पेटी भोज वाला में से नहीं लिया आई, हमहूँ लिए लागी लिए तोरे लागी कहीं भोज वाला में से नहीं लिया आई। भोज होते तबे देता है। बड़का भनसैया प्रियंका फुल हीट में भुजियो ना मसाला। नाती के बर्थडे मनै छै, परेशानो भ गेली गाय देखियो। अभी तोरा पर ब्लॉग पोस्ट भऽ रहल छै हमरा घरे के, रूपचंद के घर। तोहर घर? टाइटल है रूपचंद के घर। हमर बेटी हवा फुकना फुकाय के शुरू भ गेलै। यौ कनि दम लगा के करियौ। एहिके 250 रुपया लऽ लेलकै गाइस, लेकिन कोनो काम के नहीं। ओते मेहनत लगे है, लोग मुंह से फूक लेते। मुंह से फूक देते हैं। तो देखी तो फेर दी ओते बड़का निकल। इधर देखो। पूरा घर भरि देलकै बैलून से। केना यौ? यौ सर। बैलून फूकते अपने बैलून फुला दे, 4 से 20 बैलून फूके के मुंह से। मुंह से। आई बैलून फूक फूक हम फिर ओते बैलून भरि गेल हमरा घर में। देखियो उ जन्नत हो जाए जन्नत। कल्ला दुखा गेल हमर फूकते फूकते, कहलक अभी मशीन नहीं है, हमर मुँह दुखा गेल। हमर साथियो सब अखन तक भी कोई नहीं आयल। देखियो ओते फूकली हम सब ओते ओते। हे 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 ना लगे दो। फाई हाई फाई हाई फाई हाई फाई करो। साइकिल खतरनाक लगे है। रे रे कथी रे? कथी है? कथी तो किच रे? साइकिल में साइकिल राइड करे कराई। ये देखिए यार कत्ते बड़का फूकना मन लगे। खुशी देखी खुशी। देखी रखना पलट पलट रे। या लो बाय बाय रे अभिनव ये फाइनली हम रेडी भऽ गेल छी। देखू डेकोरेशन देखा दै छी, हम अपन डेकोरेशन कर लेली। आब डेकोरेशन ई देखू केहन लागल डेकोरेशन। आज जी हमरा बौआ के बल्ला बर्थडे में भेल। देखियो देखियो आइ चमके है पूरा, कलर सेम, मुँह कान सेम। हमर बहन के खाली कलर फर्क हो गेलै। आज इतना सुंदर लग रहा है कि इसके पास कोई जवाब ही नहीं है। ब्यूटीफुल, सुंदर, नाइस, गुड। आप आज अच्छे लग रहे हो। यहाँ बहुत निक लगे छे ई पहन के, ई गुड़िया वाला पहन के। बर्थडे बॉय के मुंह देखियो, केकरो ला नहीं जाई एकरा छोड़ के। तेना बजा गुड़िया चलि एलै रूम में। जीजा बिमल से सरधा पूरा दीजिए ठीक बनू हम ना छैल छबीली मेरे कोमल कोटी। आज ही के दिन हमने तो साथ में खुशियाँ कितनी लाया था।